गुजरात वलसाड तिथल बीच छियै। एहिठमन जे छै से लोक घुमै लए आबै छै। आओर अहूँ सब अगर कतहु आसपासमे हैब तऽ तिथल बीच छियै, एहिठाम घुमै लए आबि सकै छी। बहुत बढ़िआँ माहौल रहै छै शामके। आओर पानि बहुत जादा तेज नहि बहि रहल छै, शान्त छै। ओना तऽ पानिसँ कनि दूरे रही एहि सब समयमे, बारिशके मौसममे हम अपने पानिमे नहि जाइ छी जादा, बच्चो सबके नहि जाय दै छियै। हँ, दूरसँ लोक घुमलहुँ, टहललहुँ, देखलहुँ। सुबह सुबह एहिठाम वॉक करै लए लोक सेहो आबै छै। तऽ हमरा सबके बहुत दूर नहि छै, घरेके पास छै, 10 मिनट लगै छै, आबि जाइ छियै। गुजरात वलसाड तिथल बीच छियै, देखियौ बहुत सुन्दर एहिठाम लगै छै घुमैमे। आओर बच्चा सबके लऽ कऽ आइ हमहूँ आयल छियै तऽ सब मस्ती कऽ रहल छै। पानिमे तऽ हम नहि ककरो जाय दै छियै, बस ऊपरे ऊपरे सब रहै छै। सब अपन अपन परिवारके लऽ कऽ अबै छै घुमै लए एहिठाम आओर बढ़िआँ रहै छै घुमैके रहै छै तऽ। ठीक छै, जय मैथिली, जय मिथिला, बाय बाय।